अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिके जे छै से पुनः मिथिला राज्य पुनर्गठनके लेल जे आंदोलन एहिठाम भऽ रहल छै संसद मार्ग पर, ओकरा अपन समर्थन देबाक लेल आ बेर बेर जे छै से एहि मंच पर पश्चिमी दिल्लीके पूर्व सांसद, कांग्रेसके वरिष्ठ नेता महाबल मिश्र और एकटा एहन मैथिल ललना जे MCD सँ विधायक होइत सांसद बनैत जे छै से मिथिला मैथिलीके गौरव कमसँ कम दिल्लीमे जे छै से स्थापित कयला, ओहने बेटा जे छै से महाबल मिश्र हमरा सङ्गे छथि। मिश्रा जी, बहुत बहुत स्वागत छै। और केना देखै छियै मिथिला मैथिली आंदोलनके? देखियौ, डिमांड जायज छै। जब उत्तराखंड भऽ सकैए, जब झारखंड भऽ सकैए, छत्तीसगढ़ भऽ सकैए, तऽ मिथिला किया नहि? 4 करोड़ जनसंख्या छै और अपन भौगोलिक स्थितिसँ लऽ कऽ राजनीतिक, शैक्षणिक स्तर सब पूरा करै, धार्मिक सब पूरा करै छै। ताहि दुआरे मिथिला राज्य होबऽके चाही, ई मांग जायज छै। एहिके लेल सरकारसँ आग्रह जे मिथिला राज्य जल्दी देथि आओर मिथिला राज्यके मांगके पूरा कऽ कऽ ओ मिथिलाञ्चलके भावनाके पूर्ति करथि। जखन हम शुरुआती दौरके बात करी, जखन दिल्ली एहिठाम दिल्लीमे मैथिल जे छै से अपना आपके स्थापित कऽ रहल छलै, तऽ ताहि टाइममे अहाँके बहुत रास काज छलै, चाहे शीला दीक्षितसँ मांग कऽ कऽ लड़ि कऽ, चाहे ओ छठि घाट बनबेनाइ होइ या फेर एहन एहन बहुत तरहक चीज होइ। लेकिन एक तरफ ओ, दोसर तरफ जे छै, चाहे एहि मंचपर होइ या दोसर मंचपर, मैथिलके नंबर 1 बनबाक जे होड़ छै, से अहाँके लगैए जे कतहु ने कतहु मिथिला राज्य आन्दोलन या कोनो आन्दोलनके बहुत बड़का कमी छै? मिथिलामे कहावत छै, जादे जोगी मठ उजार। ई हमर पतनके कारण अइ और जगह जगह ई पतनके कारण जे छै से एकता जब तक नहि हेतै तब तक ई सम्भव नहि छै। ओहिके लेल अपन आकांक्षाके बढ़िकऽ मिथिलाञ्चल और मैथिलके लड़ाइ, मिथिलाञ्चलके लड़ाइ आ मिथिला राज्यके लड़ाइके लड़ऽके लेल अपनाके स्वाभिमानके त्यागऽ पड़तै। जी, चूँकि अहाँ एकटा नेशनल फेस छी, कांग्रेसमे जे छै से बढ़िआँ चलैए अहाँके, तऽ कमसँ कम एकटा लड़ाइ जे छै से फेरसँ हमरा सब किया नहि लड़ी, जाहिमे हमहूँ सङ्ग रहब, जाहिमे अहूँ सङ्ग रहब? कमसँ कम एहिठाम एहि जगहपर जे छै से मैथिली पढ़ौनी पर हमरा सब किया? अहाँ जनै छी जे दिल्लीमे हम अकेला रही तऽ मिथिलाके लाल रही, तऽ मैथिली भोजपुरी अकादमी बनाबऽके संकल्प हमर लाल अइ जे श्रीमती शीला दीक्षित कहन, हम बधाई दै छियै बातके, लेकिन ओ पार्लियामेंटमे बाजऽके संकल्प लाबऽके हमर क्षमता रहै आ मनबाबऽके क्षमता रहै, संख्या ओहि पीछे रहै, तऽ एहिके आब जे कारण एलैए, आब एलैए गली गलीमे छोट छोट नेता भऽ कऽ तोड़ि देलकै ओहि समाजके, ताहि दुआरे ई दिक्कत होइ छै। अंतिम सवाल जे छै से केना देख रहल छी, एक तरफ एहन तरहक जे छै मंच पर कटौज होइ छै, दोसर तरफ हमरा सब मिथिला राज्यके अवधारणाके मांग कऽ रहल छी, अंतिम शब्द, मोन दुखी नहि होइए एहि सब चीजसँ? निश्चित रूपसँ दुखी होइए जे कोन मंच पर हम अयली, लेकिन करू तऽ की करू, एहि बीचमे रहऽके ताहि दुआरे अबै छी, लेकिन ई एहि मंच पर जे भेलैए ओ अच्छा नहि। निश्चित रूपसँ ई छलाह है महाबल मिश्र। अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ निश्चित रूपसँ ई कहलथि है जे हम जनप्रतिनिधि छी, मजबूरी अइ हमर, तैँ हमरा आबऽ पड़ैए, मुदा जँ एहन एहन स्थिति कमसँ कम एहि मंच पर हेतै तऽ फेर हमरा सबके सोचऽ पड़त जे एलहुँ तऽ कतऽ एलहुँ आओर कोन मंच पर। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।